अखन हमसब मैथिली विकास कोषके प्राङ्गणमे उपस्थित छी। आ कही तऽ ई पाछाँके जे अपने सब दृश्य देखैत हेबै तखन सबसँ अगर नीक मानल जाय अगर भवन अखन अहाँके तऽ ई मैथिली विकास कोष भवनके संरचना अछि। एहिठामके जे डिजाइन कयल गेल छै, एहिठामके सबसँ आकर्षणक केन्द्र जे देवाल सबमे अहाँके मैथिली कल्चर झलकाबऽवला मैथिली पेन्टिंग सब अहाँके भेल छै आ एकदम नीक एहिठामके अहाँके जे कही तऽ दृश्य लगैत अछि। एहिठाम अहाँके अखन देखऽमे आयल जे सम्पूर्ण जेनाकि माटिसँ बनल कोठी, माटिसँ बनल अहाँके चूल्हा चिनवार सब जे ई मिथिलाके पहिले बड़ा पूर्व जे कालसँ जे अहाँके चूल्हाके पाछाँमे चिनवार राखल जाइ छलै, माटिके चूल्हामे जे छै से सम्पूर्ण कार्य होइ छलै। कोनो भी चीज अगर घरमे शुभ कार्य होइ छै तऽ माटिके चूल्हासँ बनल होइ बनै छलै, अहाँके ओहिमे बनै छलै, ओहि अनुसारसँ जे छै से अहाँके पूजा पाठ होइ छलै। लेकिन ईसब अहाँके कतहु ने कतहु जाकऽ जे छै से मिथिला कल्चर लोप भऽ अहाँके भऽ रहल छलै। लेकिन अखन फेरसँ देख रहल छै मैथिली विकास कोषमे एहि सबके उजागर अहाँके करल जा रहल छै। एहिठाम बहुत नीक अपने सबके दृश्य देखायब जे राजा जनक महाराज जे छथिन अहाँके हल चलेने छथिन, ओहिमेसँ अहाँके मतलब सीताजी केना कऽ कऽ जे छथिन से जन्म लेने छथिन, ओ अवतार लेने छथिन, तऽ ओ सम्पूर्ण एहिठामके दृश्य देखायब। आ अखन जे कही तऽ ओना मैथिली विकास कोष जे छै से अखन ई समुद्घाटन सेहो नहि भेल अछि, लेकिन एहिमे सब दिन अखन देखब तऽ कार्यक्रम सब अहाँके होइत आबि रहल अछि। जेनाकि अखने हाले 2 दिन पहिने अहाँके जीप जे अन्तर्राष्ट्रीय स्तरके फिल्म सबके अहाँके मतलब जाहिठाम छलैए से सञ्चालन अहाँके भेल छलै, तऽ ओहि प्रकार अखन अहाँके मतलब मध्य प्रदेश प्रादेशिक ललित कला प्रदर्शनी 2081 जे छै से अहाँके समुद्घाटन भेलै आइ। तऽ एहिठाम हमसब बातचीत करब दोसर तलामे आ एहिठामके विशेष अपने सबके दृश्य देखायब, एहिठामके विशेष जानकारी जे छथिन से अधिकारी व्यक्ति हुनकासँ लेब। तहिना एहिठाम देख सकै छी जे हर छै, फालो छै, जनक महाराज हर चला रहल छथिन। आ नीचा देख सकै छी जे सीताजी जाहि प्रकार माटिमे सँ जे छै से अहाँके उत्पन्न भेल छलखिन, अवतार लेने छलखिन, कहै छै हुनका ओहि दुआरे लोक अन्नके देवी मानल जाइ छै। आ एहिठाम ई दृश्य कतेक नीकसँ बनाओल गेल छै, मिथिला संरचना कहै छै इएह चीज सबसँ झलकै छै जे त्रेता युगमे दशरथ त्रेता युगमे जनक महाराज जे छलखिन हल चलेने, जे पानि नहि होबऽके कारणसँ अहाँके प्रलय भऽ जेतै अन्न के लऽ कऽ, तऽ ओहि दुआरे अहाँके अपनेसँ ओ हल चलेने छलखिन। तऽ ओहि दुआरे अहाँके मतलब ओहि दिन जे जाहि प्रकारसँ जे निकलल छथिन सीताजी ताहि प्रकार एहिठाम बनाओल गेल छै। तहिना हरेक गृहस्थके घरमे देखैत हेबै जे पहिने ई माटिके कोठी जे बाँससँ ऊपरमे माटिके गिलेबा कयल गेल छै, एहिठाम वएह चीज सब छै अहाँके बनाओल गेल छै। देखलाके बाद लागि रहल अइ कि एकदम मिथिला मे हमसब छी आ ई चीज सबसँ जे आबऽवला पीढ़ी सब जे छै से अहाँके हुनका सबके ध्यानाकर्षण हेतै आ ओ बुझनाइ जरूरी छै, आवश्यक छै। जेनाकि ई सब लोप भेल छल, लेकिन देख रहल छियै मैथिली विकास कोषमे ई सबके अखन जे छै अहाँके से एहिठाम कि जेना ई सब बनेलथि हँ हुनका सबके सेहो जे कही तऽ ओना श्रम करबाक सेहो मौका अहाँके भेटलै आ अपन जे छै से हाथके कला सेहो झलकाबऽके मौका भेटलै। तहिना हमसब आब ऊपरके जे छै से हॉल सबके अवलोकन करब आ आइ जे अहाँके ई ओपनिंग भेल तऽ हुनका बारेमे सेहो जानकारी लेब। तहिना हमसब बनाबऽवलाके जे जे मिथिला पेन्टिंग बनबै छथिन, हुनका सबके अनुभव बहुत लऽ चुकल छी, लेकिन हमसब जे आइ ई अहाँके देखबाक लेल आयल छथिन, तऽ हुनका केहन लगलनि देखलाके बाद दृश्य मिथिला पेन्टिंग सबके। अखन ई हमसब अहाँके जे मैथिली विकास कोषके हॉलमे छी। की नाम भेलै? सुखी लाल यादव। केहन लागि रहल छै? ई दृश्य सब देख रहल छियै तऽ केहन बुझा रहल? बहुत बढ़िआँ। बहुत बढ़िआँ लागि रहल है। ई सब लोप भेल जाइ छलै दिनसँ दिन, नहि? हँ। अपना समय मिथिला पेंटिंगके की महत्व छै, से अपनेके बुझल छै? बुझल नहि छै, लेकिन ई देखऽमे नीक लागि रहल छै। नीक लागि रहल है। हँ। एहन सब बनाबक चाही। बनाबऽके चाही, हँ हँ। की सब देखलियै एहिठाम अहाँ अखन तकमे? ई तऽ बहुत चीज देखलियै, बहुत चीज देखलियै, तऽ आब ओते हमसब नहि नाम जानै छी। फोटो देखलियै बहुतके। नीक लागि रहल छै। नीक लागि रहल, बहुत बढ़िआँ लागि रहल है, बहुत। चलू, हमसब तहिना जे एहिठाम देखबा के लेल आयल छथिन, हुनके सबसँ अनुभव हमसब लेबऽके प्रयास करब। की नाम छै? बिलट राय यादव। घर कहाँ? सोनमा। सोनमासँ ई देखबाक लेल आयल छियै एहिठाम मैथिली विकास कोषमे? यहाँ। ओहि कते ज्ञानकुंज से पश्चिम। अच्छा, केहन लागि रहल छै ई सब? बहुत सुन्दर। की कहऽ चाहबै अपने? अब हम ई कहै चाहबै कि बहुत बढ़िआँ है। जे चिन्है छी से कहै छी फलाना चीजके फोटो है, न चिन्है छी से कहै छी बड़ा शानके। बड़ शानके छै, लेकिन नीक लागि रहल छै। नीक लागल है। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे जे मैथिली विकास कोषमे जे ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान द्वारा जे आइ ई 2081 ई प्रदर्शनी भऽ रहल छै, ओहिमे भाग लेबाक लेल विभिन्न ठामसँ जे छै से आदमी सब आयल छथि। यहाँको नाम? मेरो सोनाम सिंह ब्लोन। म सर्लाही हरियो नगरपालिकाबाट। म यो कला प्रदर्शनीमा मेरो पहिलो संस्करणदेखि नै यो अहिले दोस्रो हामी यो कार्यक्रममा छौँ। एकदमै खुसी लागेको छ। लास्ट इयरमा हामी नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानबाट हामीले मध्य प्रदेश प्रतिष्ठानबाट जुन पहिलो कार्यक्रम समापन गर्यो, सँगै अहिले यो ऐतिहासिक कार्यक्रम भएको छ। यो मैथिली विकास कोष यो मध्य प्रदेशकै एकदमै यो सङ्ग्रहालय जुन कला प्रेमी लेख रचना हरेक विधालाई समेटेर यो जुन सङ्ग्रहालय बनेको छ, यसको म एकदमै यो मैथिली विकास कोषका अध्यक्षज्यू जीवनाथ चौधरीज्यूलाई विशेष आभार व्यक्त गर्न चाहन्छु र साथै नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानका मध्य प्रदेश संयोजक अरुणा हिमाङज्यूलाई पनि विशेष आभार व्यक्त गर्न चाहन्छु। आगामी दिनमा अझ बृहत रूपमा यो नेपालकै साथै प्रदेशकै यो मध्य प्रदेशको चाहिँ जुन कला प्रदर्शनहरू उत्कृष्ट भएर अगाडि बढुन् भन्ने मेरो शुभेच्छा शुभकामना छ। यो तपाईँहरूले जुन अहिले यो प्रदर्शनी गरिराख्नु भएको छ, भाग लिनु भएको छ, उताबाट आउनुभएको छ होइन, मान्छेहरू त्यो हेर्न आइरहेछन्, अनि के भनिरहेछन्, कतिको उत्साहित हुनुहुन्छ अनि हेर्ने दृष्टिकोण कस्तो छ? धन्यवाद। यो प्रदर्शनी आयोजनामा मैले गत लास्ट इयरमा पनि भन्दै आइरहेको छु। यो सम्बन्धित निकायमा म जानकारी गराउन चाहन्छु, जुन अझ पनि हाम्रो मध्य प्रदेशलाई समेटिएको छैन मेरो बुझाइरहेको छ। त्यो हाम्रो यहाँ जनकपुरदेखि हाम्रो वीरगन्जसम्म रहेको छ। त्यसैले आगामी दिनमा सबै ठाउँलाई केन्द्रित पारेर यो कला प्रदर्शनी हुनु जरुरी छ। त्यसैले हाम्रो यो अझ बृहत रूपमा गर्नु सक्यो भने विशेष गरी हाम्रो मध्य प्रदेशमा मैथिली कला एकदमै हाम्रो जुन कला हाम्रो पहिचान रहेको छ, त्यसमा म मध्य प्रदेशबाट मैले मेरो कला परम्परा ट्रेडिसनल मैथिली पनि आफ्नो ट्रेडिसनल रहेको छ भने म एउटा यो हाम्रो बुद्धिज्मबाट चाहिँ मैले मध्य प्रदेशमा पहिलोपटक जुन कार्यक्रम सहभागी हुनु पाउँदा म अत्यन्तै खुसी छु र अहिले हामी दोस्रो वर्षमा छौँ र आगामी यो निरन्तर रहोस्। सरकारले के गर्दा राम्रो हुन्छ तपाईँहरूको लागि? एकदमै मैले विगतमा पनि हाम्रो मध्य प्रदेशको महेन्द्र निधि भवनमा पनि मैले जुन बोलेको थिएँ, मधेसको कला, मैथिली कलाहरू पनि हाम्रो पहिचान रहेको छ, यो अन्तर्राष्ट्रियकरण हुनुपर्छ भन्ने मैले जुन सबै कलाकारहरू मिलेर यो हामीले सम्बन्धित निकायमा ध्यानाकर्षण गराएर हामी अन्तर्राष्ट्रिय लेभलमा हामी पुग्नुपर्छ भन्ने मेरो मान्यता थियो र आज पनि म त्यो भन्दैछु। र हाम्रो ट्रेडिसनल थाङ्का कला अलरेडी हाम्रो वर्ल्ड वाइड रहेको छ, त्यसैले मध्य प्रदेशमा मैले यो कलालाई जोड्नु पाउँदा म एकदमै हर्षित छु र मैले मध्य प्रदेशलाई नै नेतृत्व गरेर परम्परागत थाङ्का विधालाई मैले सक्ने केही योगदान दिनेछु र मैले सम्बन्धित निकायबाट साथ सहयोग अपेक्षा चाहन्छु। धेरै धेरै धन्यवाद। एहिठाम देख सकै छी अपने सब जे एहिठाम अहाँके बुद्ध भगवानके बनाओल गेल छै पेंटिंग। एहिमे विभिन्न प्रकारके जे छै से संरचनामे एहिठाम पेंटिंग सब बनाओल गेल छै। अहाँके जेनाकि जे विवाहमे देखैत हेबै जे एकदम ओहि डालामे रहै छै अहाँके लागल बाँसके सम्पूर्ण सामग्री सब जे छै से अहाँके एहिठाम राखल गेल छै। सीताजीके बनाओल गेल छै, माटिके अहाँके गणेश जी बनाओल गेल छै, जे हल चला रहल छै, केओ अहाँके पीस रहल छै जातामे। सम्पूर्ण मिथिलाके संरचनामे जे छै से एहिठाम अहाँके आकार दऽ कऽ बनाओल गेल छै। हम चाहब जे सहयोगी भाइके अपने सबके देखाबै जे एहिठाम एकदम जे एहिठाम बच्चाके राखल गेल छै माथ पर, तऽ एहिठाम एकदम दृश्य जे छै से एकदम झलकऽवला छै। मिथिलाके कल्चरके हिसाबसँ एकदम मिथिला जे बुझा रहल अइ जे एहि हॉलमे जे झलकि रहल अछि जे आब फेरसँ सरिया कऽ जे छै से ई मिथिलाके जे छै से एकदम अहाँके आरो जे ऊँचाइ तक जे अहाँके लऽ कऽ जायत। ई मिथिला के कल्चर सब, नया पीढ़ी सब, नया युवा सब फेरसँ उत्साहित अहाँके पेंटिंगमे जे माटिके विभिन्न प्रकारके सेहो वस्तु सब बनाओल गेल छै। ताहिमे मैथिली विकास कोष के तहिना हमसब अध्यक्षसँ बातचीत केलहुँ, एहिठाम जे अनुगमन करय आयल छलखिन देखबाक लेल हुनका सबसँ बातचीत केलहुँ, आ जे अपना सबके जनकपुरसँ बाहरके आदमी आयल छथिन एहिठाम प्रदर्शनीमे भाग लेबाक लेल हुनकासँ बातचीत केलहुँ। लेकिन हिनका सबके समस्या जे छै से कमतीमे सरकारवला तक जाय आ सरकारवला एहि चीजके ध्यान आकर्षण होइ हुनका सबके, आ ई समस्याके हिनका सबके हल होइ, हिनका सबके बजारीकरण होइ, हिनका सबके केना कऽ कऽ अहाँके हिनका सबके सामग्री बिक्री हेतै से ओहिपर जे छै से ध्यान देनाइ एकदम जरूरी छै। एहिठाम देख सकै छी जे एकदम विभिन्न एहिठाम देखलाके बाद लागि रहल अइ जे की छै देखऽमे, लेकिन ओहि चीजके बुझब तऽ बहुत समय लगतै। लेकिन देख सकै छी जे एकदम नीकसँ ई की छै, के छै यो? यो चाहिँ यस्तो छ, हाम्रो ट्रेडिसनल आर्ट विधामै छु। लास्ट इयरमा मैले पेन्टिङ ल्याएको थियो भने मैले प्रादेशिक पुरस्कार पनि पाएँ र अझ म हर्षित भएर चाहिँ हो यसरी चाहिँ प्रत्येक वर्ष कलाको सम्मान गरियो भने अझ उत्कृष्ट कलाकृतिहरू आउँछ। त्यसैले अहिले मैले पेन्टिङसँगै यो इम्ब्रोइडरी रहेको छ, यो हस्तकला, यो ह्यान्डमेड रहेको छ, सिल्कको पनि। यो चाहिँ हाम्रो यो बुद्धिज्ममा चाहिँ, हिन्दुज्ममा चाहिँ के युज गर्नुभएको छ? धेरै कपडा जस्तो लागिरहेछ। कपडा सिल्कको छ, कपडा छ, सिल्कको छ। यो प्रत्येक चाहिँ सबै जोडिएर बनाएको कला रहेको छ। यो कुनै मेसिनले गर्ने काम होइन, मैले यो हातले गरेको। र यो यसको चाहिँ सब्जेक्ट रहेको छ जम्बाला। यो चाहिँ बुद्धिज्ममा चाहिँ मणिगढ भन्छ, जुन हिन्दुज्ममा चाहिँ लक्ष्मी अर्थात् कुबेर होइन, उहाँले यो प्रतिनिधित्व गर्नुभएको छ। अनि यो कला चाहिँ मैले एकदम हर्षित छु। मैथिली विकास कोषका जीव नारद जीव चौधरी चौधरीजी, उहाँ अलिकति मैले उहाँलाई पनि मैले यो कला चाहिँ देखाउनु भयो, एकदम म खुसी छु। काठमाडौँ उहाँले अवलोकन गर्नुभयो र यो उहाँले गरेको यो कार्यक्रमलाई सम्मान गर्नुको लागि म काठमाडौँबाट धाएर यहाँ आएको छु। किनकि उहाँलाई म धन्यवाद किन दिन चाहिरहेको छु, तपाईँ मैत्री बुझ्नुहुन्न होइन, तर म अलिकता नेपालीमै बोल्छु। किनकि हरेक वर्क तपाईँ त्यो मैत्री पेन्टिङमा कलरले अथवा अरू अरू कुराले हेर्नु भएको छ, तर यो जुन जुन कपडाको चाहिँ कटिङ गरेर यस्तो चाहिँ यो कुबेर महाराज बनाउनु भएको छ र त्यो अलग नै हो। यो यता हेर्नमा आइरहेछ हरेक कुरामा केही न केही जे अलग चाहिँ झल्किरहेको छ। हिनका सबके बात सरकार तक पुगे। अखन के लेल नमस्कार, तब तक अपने से देखैत रहे टीवी टुडे।